नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। मैथिलीके एक पाठसँ शुरू होइत होइत आइ गद्यखण्ड शुरू होइत होइत पद्यखण्डके पाठ नंबर 15 पर आब आबि गेलहुँ। पाठ अछि 15, एहिके बाद मात्र एगो पाठ बचल अछि, ओहो पाठके वीडियो हम एखन शूट कऽ लेब। देखियौ, अहाँ सबके लेल हम आइ दिन 12 बजेसँ लऽ कऽ एखन राति 9 बजि रहल अछि, तैँ देखैत हेबै एके गो कपड़ामे जतेक वीडियो सब शूट भेल हन, एके गो कपड़ामे शूट भेल छै, किएकि एग्जाम छै 9 तारीखके, आइ छियै 6 तारीख। सोचलियै केनाहितो कऽ पूरा वीडियो शूट करी, आइ पूरा रातिमे सब वीडियोके अपलोड करैके छै आओर अहाँ एग्जामसँ पहिले सबके पब्लिश करबाके अछि। अहाँ सबके लिए चाहे राति किएक नहि जागऽ पड़ै, चाहे जे भी भऽ जाए, अहाँ सबके हम अन्त तक साथ छी। आओर हम इएह चाहै छी जे हमरा जतेक भी व्यूअर सब छी, जतेक हमर बच्चा सब छी जे देख रहल छी, सबके मनोकामना पूर्ण हुए, मैथिली हुए चाहे अन्य जे विषय, हुनका सबके अच्छा नम्बरसँ अहाँ सब पास हुए, बस। ठीक छै, पाठ अछि अहाँके 15 आ पाठके नाम अछि अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु। ध्यान देबै, पाठ 15 अछि यानी अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु। लेखक अछि मार्कंडे प्रवासी के। मार्कंडे प्रवासी जन्म 1 मई 1942, 1 मई 1942 में मार्कंडे प्रवासी के जन्म भेल छलनि। आ हिनक जन्म स्थान के बात करी तऽ गरुआरा समस्तीपुर। जन्म स्थान कतऽ? गरुआरा समस्तीपुर। आ हिनक शिक्षा के बारे में सेहो जानि लिअ, मार्कंडे प्रवासी जी के शिक्षा के बारे में, किया तऽ प्रत्येक चैप्टर जे भी रचनाकार अछि हुनका बारे में बतेलहुँ हन। तऽ आ हुनक इसके एहिके बाद अहाँ सबके शिक्षा के बारे में एम ए जे छै मार्कंडे प्रवासी जी एम ए हिन्दी से केलखिन, यानी कि मास्टर ऑफ आर्ट्स के डिग्री हिन्दी से लेने छलखिन। ताहिके बाद ई बी एडो केने छलखिन, यानी बी एड मतलब टीचर ट्रेनिंग, यानी कि बी एड टीचर ट्रेनिंग सेहो केने छलथिन। ताहिके बाद अगर हिनक किछु मुख्य कृति सबके भेल, जे हिनक किछु मुख्य कृति सब अछि, जैसे अगस्त जनबै अगस्त्यानी, यदर्थ अभियान, हम कालिदास हम भेटब, ई अछि हिनक यानी कि मार्कण्डेय प्रवासीके किछु मुख्य कृति। कृति तऽ आओर अछि, परन्तु एहि समयसँ जे मुख्य कृति सब छल से हम अहाँ सबके हम बतेलहुँ हन। ठीक छै, आओर एग्जामसँ पहिले अहाँ सबके लेल हम मैथिलीके अन्तिम वीडियो लऽ कऽ जे हम बतायब जे अहाँ सब मैथिलीके एग्जाम केना देबै, केना लिखबै जे अहाँ सबके बढ़िआँ नम्बर आयत, अन्तिम वीडियो रहत। मुदा अभी तऽ अखन चलि रहल छै, एग्जामसँ पहिले कते वीडियो हेतै एखन? अखन तऽ ई 15 पाठ 15 अछि, ताहिके बाद अन्तिम 16 पाठ अछि, ताहिके बाद अहाँके ऑब्जेक्टिव क्वेश्चन सब आबऽ लगतै एखन। आओर एगो आओर जे छै एखन अहाँके की अहाँ सब धैर्य बना कऽ रखू, अहाँ सबके सब हम वीडियो पूरा अन्त तक अहाँ सबके हम साथ छी, सेंटर तक हम जेबै आओर एग्जाम दिन तक अहाँ सबके हेल्पके लेल हम हमेशा तत्पर रहब। ठीक छै, खाली अहाँ सबसँ बस एतने रिक्वेस्ट अछि, अहाँ सब हमरा सपोर्ट करू। सपोर्ट की करबै अहाँ सब, बस एतने करियौ ने, जे वीडियो देखै छी कमसँ कम लाइक करू, पसन्द आबै तभी लाइक करब। हम ई नहि कहै छी जे नहि पसन्द तैयो लाइक करू, अगर पसन्द आयत तऽ लाइक करब। अगर चैनल पर पहिल बेर जुड़ै छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, जाहिसँ अहाँ सबके एगो सब्सक्राइबरसँ की होइ जनै छियै? एगो सब्सक्राइबरसँ हमरा मोटिवेशन मिलै छै जे वाह, हमर सब्सक्राइबर रहल हन, तऽ एक मोटिवेशन मिलै छै, चलो आओर वीडियो आगे अहाँ सबके लेल हम बनाबी, आओर बेसी किछु नहि। ठीक छै, चलू 15 पार्टके अहाँ सबके हम सारांश बता रहल छी। देखियौ, मार्कण्डेय प्रवासी रचित अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु शीर्षक कविताके सारांश अहाँ सबके पुछतै ने तऽ अहाँ सब लिख देबै जे हम बताबै छी। बस एना ध्यान रखबै थोड़ा, एक दू बेर देखियौ। अहाँ सब कहै छी ने सर याद नहि होइ छै, याद हेतै ने? अहाँ सब एक दू बेरके रिविजन करियौ ने वीडियो। जेना अहाँ सब फालतूके मोबाइल टिपै छी, सब रिंग विरिंग करै छी मोबाइलमे, तऽ उएह टाइम अहाँ 10 मिनटके 5 मिनटके वीडियो छै, 5 मिनट आओर एक्स्ट्रा 10 मिनट दऽ कऽ देख लेबै तऽ अहाँके बढ़िआँसँ तैयारी भऽ जायत, यानी कि अहाँके पूरा याद भऽ जायत। ठीक छै, जेना देखियौ अब ई जे छै अहाँके मार्कण्डेय प्रवास रचित अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु शीर्षक कविताके सारांश कहतै लिखैके लेल, तब जे हम सारांश बतबै छी इएहके अहाँ सुनि लिअ, याद कऽ लिअ। एक दू बेर सुनबै तब अहाँके याद भऽ जेतै। जरूरी नहि छै हम जेना बजेबै तेनाहिते अहाँ अपना भाषामे, अहाँके अपना भाषामे लिखबाक अछि, बस लिख दियौ, पूरा पूरा नम्बर आयत। मैथिली एहन मैथके तरह होइ छै कि पूरा पूरा नम्बर आबै छै, खाली क्वेश्चन नहि छोड़बै, पूरा पूरा नम्बर मिलत मैथिलीमे मैथके तरह 5 के 5। देखियौ, प्रस्तुत कविता मिथिला मिहिर 6 जनवरी 1963 अंकसँ संकलित अछि। ई जे कविता अछि, प्रस्तुत कविता मिथिला मिहिर 6 जनवरी 1963 अंकसँ संकलित अछि। कवि एहिठाम छात्र समुदायके, यानी कि विद्यार्थी अहाँ सबके, छात्र समुदायके राष्ट्रक चेतना प्रखर प्रहरी, यानी कि राष्ट्रक चेतना आओर राष्ट्रक रक्षक मानैत अछि। यानी कि अहाँ सबके जे भी छात्र छी, चाहे हमहूँ तऽ छात्रे जीवनमे छलहुँ, तऽ सबके की मानै छै? प्रहरी रक्षक मानैत अछि। छात्रक अन्दर देखियौ, छात्र सबके अन्दरमे विभिन्न प्रकारके ऊर्जा विद्यमान रहैत अछि। स्वाभाविक सी बात छै, छात्र सबके एक प्रकारसँ अहाँ सब छियै कने अखन 16 17 18 सालके छियै कने, यानी कि जे भी जे भी उम्रके छियै, छात्र उम्रमे की होइ छै कने अहाँ सबके मनमे यानी कि हुनका शरीरमे एक प्रकारके ऊर्जा विद्यमान रहैत अछि। साधनासँ नवीनसँ नवीन यानी कि प्रयत्न कयलासँ साधनासँ नवीनसँ नवीन प्रकारके शक्तिके संचयन करैत अछि। मतलब कि परिश्रम कयलासँ बार बार अहाँ परिश्रम करबै तऽ कोनोसँ कोनो जे कठिनसँ कठिन जे समस्या छै ओहिके समाधान अहाँ सब कऽ सकै छी। बस अहाँ सब इतना करबै कनि कि परिश्रम करबै कनि, कोनो समस्याके समाधान कऽ सकै छियै। छात्र सबके एक प्रकारसँ जुनून होइ छै, किछु नहि छियै अहाँ सबके लेल के नवीनसँ नवीन प्रकारके शक्तिके संचयन करैत अछि, जाहिसँ सम्पूर्ण संसारके कल्याण आओर आशा रहैत अछि। दुनियामे ककरासँ आशा होइ छै? छात्रसँ ने। छात्र सब अहाँ सब की छियै? देशके भविष्य छियै। अहाँ सब बड़कासँ बड़का समस्याके समाधान कऽ सकै छियै, खाली अहाँ सब बस परिश्रम करबै तहीसँ। के जीवनक विभिन्न प्रकारके जीवनक विभिन्न प्रकारके तिक्त मधुके घोटैत पिबैत, यानी कि कहै छी जीवनके अहाँके सामनेमे अनेको प्रकारके कहि सकै छी बहुत प्रकारके समस्या आयत, तकलीफ आयत, दुख आयत, सबके घोटैत पिबैत निश्चल भावसँ भविष्य निर्माण हेतु यानी कि राष्ट्रके निर्माण हेतु लगल रहै छी। यानी कि अहाँके सामनेमे छात्र जीवनमे जानिते छी कतेको प्रकारके समस्या होइ छै, सब प्रत्येक समस्याके सामना करैत जीवनके जते भी सुख दुख होइ सबके घोटैत पियैत आगे बढ़ै छी, जाहिसँ अहाँके राष्ट्रक निर्माण होइमे अहाँ अपन योगदान दऽ सकै छी। कि उत्तरोत्तर आगू बढ़ैत रहैत अछि। एहि साधनामे जब कोनो प्रकारके विद्य बाधा आबैत अछि तऽ ओकरा शमन यानी कि ओकरा अहाँ सब सामना करबाक लेल हमेशा हरदम सदिखन तैयार रहै छी। यानी कि अहाँके एहिमे कोनो प्रकारके विद्य बाधा आबैत अछि तऽ ओकरा सामना करबाक हेतु सतखन यानी कि सदखन कहि सकै छी तत्पर रहै छी। जेना राष्ट्रक रक्षा हेतु जेना राष्ट्रक रक्षा हेतु मनुजातक कल्याण करबाक लेल तधिचित अपन हड्डी प्रयत्न दान दऽ राक्षसक संहार करौलनि। यानी कि जानबै तधिचित अपन हड्डी प्रयत्न दान दऽ कऽ राक्षसक संहार करौलनि। कवि पारंपरिक विधिबंध मंत्र उच्चारणसँ विधिवत मंत्र उच्चारणसँ कल्याणक बात करय चाहैत छथि। शान्ति ओ क्रान्ति दूतक कहि छात्रके अर्जुन जकाँ राक्षसी प्रवृत्तिके संहार हेतु अग्रसर करय चाहैत छथि। एहि प्रकारसँ अहाँ सबके मार्कण्डेय प्रवासी रचित अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ शस्त्र धनु शीर्षक कविताके सारांश समाप्त होइत अछि। बुझलहुँ? एहि कविताके अहाँ एक दूसँ एक से दू बेर देख लियौ, जाहिसँ अहाँ सबके पूरा सारांश याद भऽ जायत। ई नहि कहै छी अहाँ बार बार 1 से 2 बेर देखियौ ने, अहाँके यादे भऽ जायत। जतेक बेर याद भऽ जायत बेसी नहि किछु, अहाँके बस देखैके छै, पूराके पूरा अहाँके ऑब्जेक्टिवो तैयारी हेतै आओर एहिके सारांशो याद भऽ जेतै। ठीक छै, धन्यवाद।